यौ ओतेक स्वागत नहीं करे पड़ते हमर, हमहूँ अही और जगह इंसाने छियै। फरक अतेक छै अहाँ सब कुर्सी में बैठे छियै, लेकिन हमहूँ बैठे छियै मोरहा में। खैर नहीं कोनो बात, अहाँ सबके स्वागत करे के मन ये तो स्वागत करबे करू। और हम अपन परिचय दे ले बिसरि गेलियै अपने सबके, हम अपन परिचय दे ले जाइ छी। तो हमर नाम से अहाँ सबके कोन काम, लेकिन अहाँ सब सोचैत हेबै की सोचैत हेबै हमरा खुद नहीं पता छै। समझ समझ नहीं। हाँ तो समझैये पड़तै की अखन तो शुरुआते छी, पिक्चर पूरा बाकी छै, एक बंदा होना चाहिए। हाँ तो मैडम अहाँके कहै छी एगो बात कहू अहाँके, अहाँ बड़ा चुआक छियै देखै में, बेसी अहीं पे हम नजर देब। अहाँ अपन कुर्सी संभाल के राखू कन्हे, अपनी कुर्सी संभाल तू बस, हाँ औरों की चिंता मत कर। हम कुर्सी में नहीं बैठे छियै यौ, नहीं बैठे छियै कुर्सी में, लेकिन बैठे ले बैठे छियै, ओनली वन मोरे टा हम बैठे छियै। जे की कहू अपन हालत। हम हमर गाँव में एगो नाम मंगरू मेहता नाम के एगो नेता छै, उ नेता युवा नेता छी, बुझलिए ना सब युवा नेता छियै। तो बेचारा के तो पद बड़का, कुर्सी में बैठल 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 से कहू गैर बाबा सिर भए गेलै। इतनी हंसी निकली थी। अरे हम कुर्सी में नहीं बैठे छियै, बैठियो के मन करे छै तो मोरा में बैठे छियै ताकि सेफ्टी रहत। कियाकि हम अखन तऽ काँच कुमार छियै ने, बियाह करे ले बाकी छियै ने हम, तही दुआरे माय कसम अहाँके हम एगो बात कहै छी, अहाँ देखै में बड़ा चुआक छियै, तही से मन करै छै जे एक बेर अहाँ से हम गला मिलतियै तो बड़ा मजा अयतियै। एक बेर आबू ने गला मिले लागी। हम तो मजाक में अहाँके कहि देलियै तऽ अहाँ गड़बड़ देने चलि एलियै। हर बार में नहीं आबू ने तऽ गड़बड़ भए जायत। हम नेपाल के छोड़ा छियै, अहाँ इंडिया के मैडम बड़ी चुआक छियै। सॉरी मैम, सॉरी मैम, अहाँ नहि रिसाउ कि हमरा से गड़बड़ भए गेलै कि हर बार में बुझै छियै ने ओहिना गड़बड़ भए जाइ छै। नहि रिसाउ की, नहि रिसाइए जेबै तऽ ककर की लेबै। मैडम अहाँ एगो बात कहू तऽ हमरा, हमरा से अहाँ कते प्यार करै छियै कहू तऽ, कते प्यार करै छियै? अरे बाप रे बाप, अते प्यार! अरे बाप रे बाप, अते तो नहीं गर्लफ्रेंड नहीं बॉयफ्रेंड के प्यार कर छै, अहाँ तते प्यार करै छियै। Remember that photograph you took? He was so tiny. चिनमा चिउ चिउ गंदु चिमा ये बात चुमा चिम चिम चुमा चिउ। बुझली हम की कहलियो से? खैर हम बुझबे न केलियै तऽ तोरा सबके की बुझने हेबी, किछो तऽ बुझने ने हेबी। कियाकि एगो बात सुनू, हम इंग्लिश नहि बुझै छियै तऽ अहाँ इंग्लिश में फर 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 बोलै छियै, तऽ हमहूँ जे अहाँ सब भाषा नहि बुझलियै से भाषा में हमहूँ फर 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 धए देलियै। इंग्लिश के मजा चाइनीज में देलियो, मजा एलो ना? अरे वाह, हम सेटाउ कार्यक्रम भए जेतौ स्टॉप, तही से हमरा भरि मन बोले दे। आप आ रहे हो कहीं से कि मुंबई में थे? नहीं हो नहीं, हम पंजाब में छलिए। आलू के सीजन चले छै ने, वह आलू उखाड़े छलिए। कितनी हंसी निकली थी।